नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु। तऽ देखियौ, अखन हमसब शूटिंग सेट पर छी। अखन राँटीमे हमर सबके शूटिंग चलि रहल छै मैथिली कॉमेडी यूट्यूब चैनलके। तऽ देखियौ, कते दर्शक सब आयल छथिन हमर वीडियो देखैके लेल। कते भीड़ छै, सब गोटाके देख रहल छै। ई सब गोटाके प्यार आशीर्वाद छै। हमसब जे वीडियो नीक नीक बनाके डालै छै यूट्यूब चैनल पर, तऽ सब गोटे हमर सबके वीडियो देखै छै। अहाँ सबके केहन लागैया वीडियो? हे बच्चा सब, अहाँ सबके केहन लगैया वीडियो? नीक लगैया? देखियौ, ई सब बच्चा सबके आब जते माता बहिन सब छथिन और भैया सब, जयकारा लगबै छै। सब गोटे के प्यार आशीर्वाद छै, तभी एते दूर से चलि कऽ हमरा सबके देखे लए एलनि, हमरा सबसे मिले लए एलनि हन। डिबिया ओतऽ की करै छियै अहाँ? कुछ कहियौ लाली जी। की कहू, एते भीड़ छी कि हमरा लगैए दम टूटैए। कहुना कहुना काज निकाल रहल छी, लेकिन एहन एहन भीड़ बहुत जगह देखलियै, लेकिन एहि खेपी पे हमरा बुझाइए काल्हिखन भी भीड़ लागल रही, लेकिन आइ के ज्यादा ही छै। देखियौ, कैमरा घुमैयौ नीक जकाँ। जिम्हर देखबै, जिधर देखती हूँ, देखियौ, कते भीड़ छै। तुम ही तुम हो। देखिए, हाँ, देखिए कते भीड़ छै। ई सब हमर दर्शक छथिन, भगवान छथिन। इएह सब हमर वीडियो देखै छथिन, ताहि दुआरे हम दिन राति मेहनत करै छी। हमर पूरा टीम। ई हमर डिबिया छी, सॉरी। डिबिया जी, अहाँ कुछ कहियौ। ई हमर डिबिया छी। हाँ, कखनो हमर घरवाला बनि जाइ छै, कखनो हमर बेटा बनि जाइ छै, कखनो भाय रहै छै, कखनो ससुर रहै छै। अखन ई जे छै से चुंगला छै नारद। हमर नाम यऽ दिव्या। आ हमर चुनाला तऽ भाय छी हम बड़का। आर हमर लाली दीदी यऽ, हमर रामलाल तऽ भाय यऽ। जते आदमी हम सब छी पार्टीमे, तेना चढ़ै छै, तेना ओ ऊपर आओर भागतै। एहन आ एहन सबके अहाँ नीक लागै छी चुनाला वाला। प्यार आशीर्वाद दैत रहियौ की सब गोटे। हिनका कहऽके मतलब छै कि हमर वीडियो केहन लगैए अहाँ सबके, तऽ अहाँ सब नीक नीक कमेंट कऽ के बतैयौ। प्यार आशीर्वाद दियौ। प्यार आशीर्वाद बनेने रहियौ। जहिना सब चैनल पे दनदनेने छी, तहिना हम चैनल पे, मंगला ऑफिशियल चैनल पर बनल रहू। साथ ही चैनल के सब्सक्राइब नहीं केने छी, चैनल के सब्सक्राइब कऽ लिअ। लाइक, मंगला कमेंट ऑफिशियल शेयर। यूट्यूब चैनल के लाइक करू, कमेंट करू और शेयर करू। ठीक छै, इसके साथ हम विदा चाहै छी। जय मिथिला, जय मैथिली।